फेरसँ माओवादी जनयुद्धे दिस चली। जनयुद्ध समाप्त भेलाके बाद जखन अपने सब बाहर एली, बाहर एली तऽ रोशन जनकपुरी एहिठाम बहुत बड़का नेताके रूपमे देखल गेल रहै। केलकै चुनावो अपने लड़लियै, फलाँ केलियै, लेकिन लम्बा समय तक नहि रहि सकलियै, सीधे छोड़ि देलियै। एके बेर एना भेलै किया? जाहि नेतृत्वके लऽ कऽ अपने आगाँ बढ़लियै, ओकरा पूरा आन्दोलनमे सङ्गे सङ्ग रहलियै, लेकिन जखने आन्दोलन समाप्त भेलै सीधे साइड भऽ गेलियै अपने, एना किया? साइड तऽ की कहबै, साइड तऽ नहि कहियौ, साइड तऽ अपन ढङ्ग बदलि गेलै से कहियौ अहाँ। मूल तऽ ई भेलै जे देखियौ जे एकटा उद्देश्यके तहत ओ आन्दोलन रहै कि कोनो व्यक्तिके लीडरशिपके पास तऽ रहै नहि। प्रचण्ड सर्वोच्च नेतृत्व रहथिन, लेकिन सर्वोच्च नेतृत्व कहलाके बाद असगर प्रचण्ड तऽ एकटा नेतृत्वके अभिव्यक्ति मात्र रहथिन। हुनका पूर्ण करऽके लेल बहुत केओ रहै ओहिमे। कि एकटा हुनका अगल बगल रहै हेडक्वार्टरके लीडरशिप रहै, ओहिके बाद पोलिट ब्यूरोके लीडरशिप रहै, ओहिके बाद माने केन्द्रीय समितिके लीडरशिप रहै, ओहिके नीचा सारा पार्टीके एकटा पंक्ति रहै, जिला कमिटी सब सब सबके नेतृत्वके समायोजन जे रहै जे ओहिठाम होइत रहै। जखन ओ लीडरशिप कमजोर होबऽ लगलै, पार्टीमे विभाजन सब बहस सब भेलै। देखियौ, एकटा मार्क्सवादी आन्दोलन इहे छै जे एके सङ्गे अहाँके समर्थन सेहो करैए आ विरोध सेहो करैए। जी ओ आलोचकीय दृष्टिकोणसँ होइ छै कि ताहि दुआरे अहाँ बेसीतर देखबै कि क्रान्तिकारी पार्टी, खास कऽ माओवादी पार्टीमे फूट सेहो भए जाइ छै आ जुट सेहो भए जाइ छै कि अथी। तऽ जखन एकटा खास समय एलै, जाहि समय लगलै कि जाहि समय माओवादी शान्ति प्रक्रियामे आयल रहै, तऽ ओकर सीधा अर्थ रहै कि वर्तमान राजनीतिके के जनवादीकरण कऽ देबऽके, समाजवादी दिशामे एतऽके जे राजनीतिक तरीका छै ओहि तरीकाके बदलि देबऽके लेल सत्ताके एकटा हिस्सा जे सब आब नहि बदलल छै ओकरा सत्ताके, वर्तमान सत्ताके, पुरान ढङ्गके सत्ताके भीतरमे बैस कऽ ओकरा ध्वंस मचा कऽ ओकरा नया ढङ्गके स्थिति सृजना कऽ देबऽके लेल राजनीतिक रूपसँ माओवादी आयल रहै कि। लेकिन ओहिके बाद उद्देश्य बदलैत गेलै कि माओवादीके मुख्य लीडरशिप जखन ओहि अथीमे पैसि गेलै, ओ विचलित भऽ गेलै, विचलित भऽ गेलै, तऽ ओहिके कारण उद्देश्य सब बदलैत गेलै। ओहिके कारण देखलियै पार्टीमे फूट एलै। पार्टीमे फूट अयलाके बादमे वैद्य जी सब एक दिस गेलखिन एकटा क्रान्तिकारी उद्देश्यके सङ्गे, हमसब हम हुनका सङ्गे गेलियै, बहुत रास लोक गेलै ओहिमे। आ ओहिके बाद बदलाव सब अबैत गेलै।